नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखब यू जी सी नेट परीक्षा जुलाई 2022मे जे भेल छल, जाहिमे मैथिली विषयके लेल जे प्रश्न पत्र छल ताहिके क्वेश्चनके व्याख्या करब आंसर सहित। एहिसँ पहिले हमसभ एहिसँ एहि प्रश्नक 85 तक देख चुकल छी। प्रश्न संख्या 185 तकके व्याख्या देख चुकल छी, जाहिमे फर्स्ट पेपरके छल 50 तक, एहिके बाद मैथिली पेपरके। मुदा एखन एहि वीडियोमे प्रश्न संख्या 86सँ देखब, जे मैथिली विषयके लेल अछि। एहिमे एक एक वीडियोके सब ऑप्शनके सङ्ग व्याख्या करब। वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि, एहिके छोड़ब नहि, पूरा अवश्य देखी। जे अपने अखन तक आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ ली आ लाइक शेयर सेहो करी। तऽ देखै छी क्वेश्चन संख्या 86। क्वेश्चन संख्या 86 अछि, जाहिमे अछि मैथिली काव्य उपवन कृति अछि छथि। मैथिली काव्य उपवन कृति कारक, मैथिली काव्य उपवनक जे छथि कृतिकारक के छथि? तऽ एहिमे ऑप्शन देल अछि सुरेन्द्र झा सुमन, उपेन्द्र मोहन ठाकुर, काशीकान्त सिंह मधुप, सीताराम झा। ताहिके सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी, सीताराम झा। प्रश्न संख्या क्वेश्चन संख्या 86के सही आंसर भऽ जायत सीताराम झा। मैथिली काव्य उपवनक लेखक छथि सीताराम झा। आगाँ भेल आ प्रश्न संख्या 87 देखब। प्रश्न संख्या 87मे अछि सीमान्तक कवि छथि। सीमान्त सेहो काव्य संग्रह अछि, एकर कवि के छथि? ताहिके सही आंसर भऽ जायत कीर्ति नारायण मिश्र। सीमान्तक कवि छथि कीर्ति नारायण मिश्र। तऽ क्वेश्चन संख्या 87के सही आंसर भऽ जायत बी। आगाँ भऽ गेल क्वेश्चन संख्या 88, शिक्षा सुधाक कवि के छथि? शिक्षा सुधाक कवि देखियौ ऑप्शनमे देल अछि सुमन जी, सीताराम झा। तऽ ऑप्शन संख्या बी भऽ गेल, सीताराम झा। शिक्षा सुधाक कवि छथि सीताराम झा, ऑप्शन बी भऽ गेल 88के। क्वेश्चन भऽ गेल 89। 89के भऽ गेल पत्रहीन नग्न गाछक कवि के छथि? पत्रहीन नग्न गाछ कवि काव्य अछि, संग्रह अछि, जाहिके कवि छथि यात्री जी, वैद्यनाथ मिश्र यात्री। ऑप्शन डी भऽ गेल 89के, ऑप्शन भऽ जायत डी। आगाँ क्वेश्चन संख्या 90। क्वेश्चन संख्या 90मे अछि सूर्यमुखी कविता संग्रह कवि के छथि? सूर्यमुखी कविता संग्रह अछि, जेकि कवि छथि R C Prasad Singh. R C Prasad सिंहके सूर्यमुखी कविता संग्रहके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। आगाँ भऽ गेल क्वेश्चन संख्या 91। क्वेश्चन संख्या 91मे अछि रस निष्पत्तिवादक प्रवर्तक छथि। रस निष्पत्तिवादक प्रवर्तक के छथि? एहिमे ऑप्शन देखियौ कम्बाइंड वाला आबि गेल। आब कम्बाइंड ऑप्शन देल अछि अभिनव गुप्त आओर भट्ट लोल्टक। रस निष्पत्तिवादक प्रवर्तक छथि अभिनव गुप्त आ भट्ट लोल्टक। एहिमे जल्दी जल्दीमे ऑप्शन एकके पढ़िके मात्र ऑप्शन एक आंसर सही मारिके नहि चलि जायब, गलत भऽ जायत। एहिठाम देखियौ कम्बाइंड रूपसँ जे ऑप्शनमे ए आओर सी देल है से के आंसर हैत। तऽ ऑप्शन 91के सही भऽ जायत ऑप्शन बी। एहिमे कम्बाइंड रूपसँ ए एवं सी एहिके आंसर देल अछि, तैँ एहिके सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। प्रश्न संख्या 91के सही आंसर बी, अभिनव गुप्त आ भट्ट लोल्टक रस निष्पत्तिवादक प्रवर्तक छथि। आगाँ देखब प्रश्न संख्या 92। प्रश्न संख्या 92मे अछि रूपकक भेद थिक। रूपकक भेद पूछि रहल अछि। एहिमे रूपकक भेद की अछि? रूपक जे अछि दृश्य काव्यक दूटा भेद होइत अछि, रूपक आ उपरूपक, जाहिमे रूपकके 10टा भेद अछि आ उपरूपकके 18टा भेद अछि। एहिमे हमरा सबके पूछि रहल अछि रूपकक भेद, जाहिमे रूपकके 10टा भेद भऽ जायत अंक, इहा मृग, तऽ ई दुनू भऽ गेल अंक, इहा मृग, नाटक, प्रकरण, प्रहसन, डीम, बीथी, समवकर, व्यायोग, भान, ई आठू भऽ गेल। आ एहिके बाद ई दुनू अंक आ इहा मृग सेहो अछि रूपकके भेद। तऽ कुल रूपकके 10टा भेद अछि, उपरूपकके 18टा भेद अछि। तऽ सही आंसर एक सौ प्रश्न संख्या 92 के सही आंसर भऽ जायत ए आओर बी कम्बाइंड रूपसँ। तऽ देखियौ ऑप्शन कोनमे ए आओर बी कम्बाइंड रूपसँ देल अछि। ऑप्शन डी मे कम्बाइंड रूपसँ देल अछि ए आओर बी। तऽ प्रश्न संख्या 92 के सही आंसर भऽ जायत अंक आ इएह मृग सही आंसर अछि, रूपकके भेद अछि। आगाँ भऽ गेल प्रश्न संख्या 93। एहिमे देल अछि काव्यलक्षणक प्रसंग कहल गेल अछि। काव्यलक्षणके पूछि रहल अछि जे परिभाषा जे देल अछि नीचाँमे संस्कृतके, जे काव्यक लक्षणके बारेमे कोन परिभाषा अछि। तऽ पहिल अछि प्रतिभैव केवलं कारणम। ई जे अछि काव्यक प्रतिभाके प्रति परिभाषित कयल गेल अछि। काव्यक कारण की अछि? प्रतिभा अछि, तऽ एहिके परिभाषित कयल गेल अछि। एहि परिभाषा देल अछि पंडित राज जगन्नाथ जगन्नाथ द्वारा, पंडित राज जगन्नाथ द्वारा। एहिके बाद दोसर परिभाषा अछि शरीर तावदिष्ठार्थ व्यवच्छिन्ना पदावली। तऽ ई जे अछि काव्यक लक्षणके सम्बन्धमे परिभाषा देल गेल अछि। तऽ ऑप्शन बी एहिके सही आंसर हैत। आ ई शरीर तावदिष्ठार्थ व्यवच्छिन्ना पदावली परिभाषा जे अछि आचार्य दण्डी द्वारा देल गेल अछि। इस काव्यक लक्षणके सम्बन्धमे वीडियो सेहो बनि चुकल अछि। एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे एहिके लिंक उपलब्ध अछि, जाके देख सकै छी। आगाँ भऽ गेल रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम। ऑप्शन सी सेहो काव्यके परिभाषित कयल गेल अछि, लक्षणके बारेमे बताओल गेल अछि काव्य रमणीय होइत अछि। तऽ ऑप्शन सी एहिके सही भऽ जायत। आओर रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम आचार्य राज जगन्नाथ द्वारा परिभाषा देल गेल अछि। आगाँ अछि यानि व्यभिचारेण तानि व्यभिचारी शब्देन। ई रससँ सम्बन्धित रसके जे अङ्ग होइत व्यभिचारी भाव ताहिके परिभाषित कयल गेल अछि। तऽ ओ काव्यक लक्षणके सम्बन्धमे नहि भेल। विभानुभव व्यभिचारी संयोगादश निष्पत्ति। ई जे अछि विभावानुभव, इहो रस निष्पत्तिके की कारण अछि? विभावानुभव, विभाव आ अनुभव अछि, ताहिके परिभाषित कयल गेल। इहो रससँ सम्बन्धित अछि, तऽ इहोके परिभाषा नहि हैत काव्यक लक्षणके सम्बन्धमे। आ ई विभानुभव व्यभिचारी संयोगादश निष्पत्ति परिभाषा जे छथि आचार्य भरत मुनि अपन नाट्यशास्त्रमे देने छथि, ताहिके परिभाषाके विभानुभव व्यभिचारी संयोगादश भरत मुनि परिभाषाके परिभाषित कयने छथि। ताहिके सही ऑप्शन भऽ जायत बी आओर सी। तऽ प्रश्न संख्या क्वेश्चन संख्या 93 के सही आंसर भऽ जायत कम्बाइंड रूपसँ बी आओर सी। तऽ देखियौ ऑप्शन बी मे देल अछि कम्बाइंड रूपसँ बी आओर सी, तऽ एहिके सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। आगाँ देखै छी प्रश्न संख्या 94। 94 मे देल अछि पंचपुरुष छथि जिनक संगमे श्यामा ललना एक, पंचतत्वजन संगत एकत प्राण शक्ति हिट टेक। ई जे पद अछि एहिमे वर्णन कयल गेल अछि, कोन चीजक वर्णन अछि। ई पद उत्तराखंड काव्यसँ लेल गेल अछि। एहिमे वर्णन अछि जे जखन पाँचू पाण्डव अज्ञातवासके लेल विराटनगरमे जाइ छथि तऽ हुनका सङ्गमे एकटा श्यामा ललना द्रौपदी छनि आओर पाँचक पाण्डव छथि, आ सब अपन अज्ञातवासके लेल विराटनगरमे जाइ छथि आओर अज्ञातवासके लेल ओसब जाइ छथि। तऽ उसमे चर्चा भऽ गेल अज्ञातवासक आ विराटनगरक। एहि पदमे वर्णन कयल गेल अछि अज्ञातवासक आ विराटनगरक। तऽ ऑप्शन सही भऽ जायत सी आओर ई कम्बाइंड रूपसँ। सी आओर ई देखियौ ऑप्शन बी मे देल अछि सी आओर ई कम्बाइंड रूपसँ। तऽ एहिके सही आंसर भऽ जायत प्रश्न संख्या 94 के ऑप्शन बी। एहिमे वर्णन अछि अज्ञातवासक आ विराटनगरक। अगिला प्रश्न भऽ गेल 95। प्रश्न संख्या 95 मे देखब हमसब काव्यक हेतु महाकाव्यक हेतु अंगीरस कहल गेल अछि। महाकाव्यके अंगीरस की होइत अछि? एहिमे भऽ जायत वीर रस आ शान्त रस। महाकाव्यक अंगीरस होइत अछि वीर रस आओर शान्त रस। एहिमे रस पर सेहो वीडियो बनि चुकल अछि, एहिमे वीडियोमे लिंक उपलब्ध अछि, डिस्क्रिप्शनमे जाके देख सकै छी एहि वीडियोके, रससँ सम्बन्धित वीडियो। तऽ भऽ गेल महाकाव्यके हेतु अंगी रस होइत अछि वीर रस आओर शान्त रस। तऽ कम्बाइंड रूपसँ आंसर भऽ जायत सी आओर डी। तऽ देखियौ 95के कोन ऑप्शन देल अछि, सी आओर डी। सी आओर डी कम्बाइंड रूपसँ भऽ गेल ऑप्शन सी मे, सी आओर डी। तऽ सही आंसर भऽ जायत 95के सी। प्रश्न संख्या 96मे अछि। प्रश्न संख्या 96के भऽ जायत मिथिला भाषा रामायणमे अछि। मिथिला भाषा रामायणमे की विशेषता अछि, ताहिके बारेमे पूछल गेल अछि। तऽ मिथिला भाषा रामायणक लेखक छथि कविश्वर चन्दा झा। हुनका रामायणमे विशेषता अछि जे लोकोक्तिक विविधता अछि, ओ लोकोक्तिक प्रयोग कयने छथि अपना रामायणमे। दोसर पुष्कर काण्ड, पुष्कर काण्ड हुनकामे नहि छनि। लालदास जी रचित मिथिला रमेश्वर रमेश्वर मैथिली रामायणमे जे अछि ताहिमे अछि पुष्कर काण्डक चर्चा। तऽ मिथिला भाषा रामायणमे ई नहि भऽ गेल, सर्गबद्धता नहि अछि, छन्दक विपुल प्रयोग भेल अछि, छन्दक विविधता अछि मिथिला भाषा रामायणमे। तऽ ऑप्शन डी ओहिके सही भऽ जायत। 8 काण्ड, 8 काण्डमे नहि 7 काण्डमे लिखल गेल अछि मिथिला भाषा रामायण, तैँ इहो गलत भऽ गेल। तऽ मिथिला भाषा रामायणके लेल दूटामे विशेषता अछि, लोकोक्तिक प्रयोग आ छन्दक विपुल प्रयोग, से दुनू भऽ गेल। तऽ सही आंसर भऽ जायत 96के ऑप्शन संख्या कम्बाइंड रूपसँ ए आओर डी। ए आओर डी जाहिमे अछि से के आंसर भऽ जायत 96मे ए आओर डी कम्बाइंड रूपसँ भऽ जायत ऑप्शन डी मे आंसर, ए आओर डी। आगाँ प्रश्न देखब 97, प्रश्न संख्या 97 अछि। लिली रेक रचना अछि, लिली रेक रचना कोन अछि? तऽ लाली गुरास आओर रंगीन पर्दा, लाली गुरास आ रंगीन पर्दा हुनकर छनि कम्बाइंड रूपसँ। तऽ ऑप्शन ए आओर सी कम्बाइंड रूपसँ भऽ जायत ऑप्शन ए आओर सी बी मे। तऽ प्रश्न संख्या 97के सही आंसर भऽ जायत बी, लाली गुरास आओर रंगीन पर्दा। पश्चाताप, पश्चाताप जे अछि दूटा अछि, एकटा कथा अछि आ एकटा उपन्यास। पश्चाताप जे अछि उपन्यास जकर लेखक अछि श्रीमती श्यामा झा, आ कथा जे अछि पश्चाताप संग्रह जकर लेखक छथि रमन झा। ताहिके बाद अछि फूटल चूड़ी, गंगा, गंगा नहि हमरा मिलल एखन तक, गंगापूत अछि मनमोहन झा। तऽ 97के सही आंसर भऽ जायत लाली गुरास रंगीन पर्दा, लिली के रचना छनि। आगाँ देखब प्रश्न संख्या 98, मणिपद्म लिखने छथि, मणिपद्म जी के कोन रचना छनि? तऽ हुनकर रचना अछि कनकी और सी ही आदिम गुलाम, आदिम गुलाम, आदिम गुलाम हुनकर अंतिम रचना छनि। आ कनकी इहो नाटक छनि हुनकर। तऽ मणिपद्म जी के लिखल अछि कनकी और आदिम गुलाम। कर्पूरिया, कर्पूरिया विद्यानाथ झा विदित द्वारा लिखल गेल अछि। हीना केदारनाथ चौधरी द्वारा लिखल उपन्यास अछि। आदि कथा राजकमल चौधरी जी के छनि। तऽ एहिके सही आंसर भऽ जायत कम्बाइंड रूपसँ ए और सी। ए और सी देखू ऑप्शन ए मे अछि ए और सी। तऽ प्रश्न संख्या 98 के सही आंसर भऽ जायत कम्बाइंड रूपसँ ए और सी, जाहिमे ऑप्शन ए मे देल अछि। प्रश्न संख्या 99, प्रश्न संख्या 99 मे साहित्य अकादमीसँ पुरस्कृत पोथी अछि। एहिमे ऑप्शनमे देल अछि जे साहित्य अकादमीसँ पुरस्कार प्राप्त भेल अछि से पोथी कोन कोन अछि। तऽ प्रभासक कथाके लेल प्रभास कुमार चौधरीके मिल चुकल छनि, आ गंगापुतके लेल मनमोहन झाके मिल चुकल छनि। तऽ भऽ जायत ऑप्शन एके ए और डी कम्बाइंड रूपसँ। एकादशी भऽ गेल हरिमोहन झाके, कचोट, कचोट भऽ गेल रामानंद रेणुजीक, नायकक नाम जीवन नचिकेता जीके छनि नाटक। तऽ एहिमे भऽ गेल साहित्य अकादमी पुरस्कारसँ पुरस्कृत प्रभासक कथा आ गंगापुत, ऑप्शन ए और डी कम्बाइंड रूपसँ। तऽ ए और डी कम्बाइंड रूपसँ देल अछि ऑप्शन डी मे, ऑप्शन डी मे अछि ए और डी कम्बाइंड रूपसँ। प्रश्न संख्या देखब 100, सौमा प्रश्नमे देखब हमसभ वर्णरत्नाकारक शमशान वर्णनमे रसक चित्रण अछि। वर्णरत्नाकार अछि जे 8 कलोलमे लिखल गेल अछि। 8 कलोलमे एहिमे पूछि रहल जे शमशान वर्णन ओहिमे कोन ओहिमे अछि। शमशान वर्णन जे कयल अछि 7म कलोलमे अछि आ जाहिमे शमशानके वर्णनमे अछि तऽ कोन रसमे अछि तऽ भयानक रस आओर विभत्स रस। एहिमे मुख्य रूपसँ 2टा रसके वर्णन कयल गेल अछि। शमशान वर्णनमे होइत अछि भयानक रसके आ विभत्स रसके। तऽ वर्णरत्नाकार 8 कलोलमे लिखल गेल अछि, जाहिमे 7म कलोलमे शमशान वर्णन अछि। ऐसे एकर आओर सब वर्णन अछि, जेना प्रथम कलोलमे अछि नगर वर्णना, दोसर कलोलमे नायिका, तेसरमे स्थान, चारिममे ऋतु वर्णना, पाँचममे प्रयाण, छठममे भट्टादि, सातममे शमशान, आठममे राजपुत्र कुलक वर्णन अछि। एहिमे सब कलोलमे सब अलग अलग तरहके वर्णना लिखल गेल अछि। तऽ कुल 8 वर्णनमे लिखल गेल अछि, 8 कलोलमे लिखल गेल अछि। तऽ 100 प्रश्न संख्या 100वाँके सही आंसर भऽ जायत भयानक रस आओर विभत्स रस कम्बाइंड, आओर ऑप्शन भऽ जायत ए आओर डी। ए आओर डी कम्बाइंड रूपसँ अछि ऑप्शन डी मे। प्रश्न संख्या 100 के सही आंसर भऽ जायत डी, ऑप्शन डी। आबै छी प्रश्न संख्या 101। प्रश्न संख्या 101 मे अछि निम्नलिखितमे एकहि वर्ष प्रकाशित भेल। एहिमे पोथी देल अछि 5टा, एहिमे पूछि रहल अछि जे एके वर्षमे कोन कोन पोथी जे अछि 2टा कमसँ कम प्रकाशन भेल अछि। तऽ अछि लगक दूरी। लगक दूरी के प्रकाशन भेल 1992मे, 1992मे। पहिल साँझके प्रकाशन भेल अछि 1982मे, 1982मे। लेटाइत आँचर, लेटाइत आँचरके प्रकाशन भेल 1976मे, 1976मे। हथटुट्टा कुर्सी, हथटुट्टा कुर्सीके प्रकाशन भेल अछि 1960 ईस्वीमे। आ विजेता विद्यापतिके प्रकाशन भेल अछि 1972 ईस्वीमे, 1972 ईस्वीमे। पाँचू रचनामे से कोनोके जे सेमे वर्षमे एके वर्षमे प्रकाशित नहि भेल अछि। आ सङ्गमे पर ऑप्शन संख्या A B C D, A B C D लगक दूरी, पहिल साँझ, लेटाइत आँचल, हथटुट्टा कुर्सी, एहि सभक लेखक छथि सुधांशु शेखर चौधरी आओर विजेता विद्यापति पोथीके लेखक छथि काञ्चीनाथ झा किरण जी। तऽ ओहिमे प्रश्नके ड्रॉप कयल गेल अछि, कारण जे ऑप्शनो सेट करैमे देखियौ फेरसँ प्रश्नेके रिपीट कयल गेल अछि, तैँ एहि प्रश्नके ड्रॉप कयल गेल अछि। एहि प्रश्नपर जे नम्बर मिलत तऽ सबके मिलत आ नहि मिलत तऽ किनको नहि मिलत। ड्रॉप प्रश्नपर नम्बरके कैलकुलेशन कयल जायत तऽ सबके समान नम्बर देल जायत एहिके लेल, आ नहि देल जायत तऽ किनको नहि देल जायत। तऽ प्रश्न 101 ड्रॉप कयल गेल अछि। आब देखब प्रश्न संख्या 102। प्रश्न संख्या 102 मे अछि ओनिवार राजवंशक उत्कृष्ट कवि छलाह। ओनिवारक शासन 14वीं शताब्दीमे छल। 14वीं शताब्दीमे एहि समयमे ओनिवार राजवंशके शासनकालमे विद्यापति आ अमृतकर प्रसिद्ध कवि छलाह आ हुनकर दरबारक राजवंशक उत्कृष्ट कवि छलाह विद्यापति आ अमृतकर। तऽ ऑप्शन संख्या भऽ जायत बी और डी, बी और डी कम्बाइंड रूपसँ भऽ जायत। जे देखियौ ऑप्शन देल अछि डी मे, ऑप्शन डी मे अछि बी और डी कम्बाइंड रूपसँ, जाहिमे विद्यापति आ अमृतकर दुनू ओइनिवार राजवंशक प्रसिद्ध कवि छलाह। विद्यापति ओइनिवार राजवंशक जे जे राजामे काम केने के राजवंशमे रहल छलाह ओ राजा सब छथि। पहिल छलाह कीर्ति सिंह, ओहिके बाद देव सिंह, हुनका बाद सबसे हुनकर प्रिय छलनि शिव सिंह, फेर नरसिंह आ भैरव सिंह। एहि सभक राजाके समयमे विद्यापति हुनका राजकवि रूपमे हुनका सबके राज्यमे छलनि। ताहिके बाद भऽ गेल प्रश्न संख्या 103। प्रश्न संख्या 103 मे अछि मैथिली भाषा विज्ञान लिखने छथि। मैथिली भाषा विज्ञान लिखने छथि के सब? तऽ ऑप्शन भऽ जायत सही नवीन चंद्र मिश्र, डॉक्टर नवीन चंद्र मिश्र आओर शिवकांत ठाकुर। मैथिली भाषा विज्ञान लिखने छथि नवीन चंद्र मिश्र आओर शिवकांत ठाकुर। तऽ प्रश्न संख्या 103 के सही आंसर भऽ जायत ए आओर बी। ए आओर बी ऑप्शन 1 मे अछि, ए मे अछि सही कम्बाइंड रूपसँ। तऽ 103 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 104। 104 के सेहो ड्रॉप कयल गेल अछि। एहिमे देखियौ प्रश्न जे सही सही प्रिंट नहि भेल अछि, टाइप नहि भेल अछि, तेँ एहि प्रश्नके सेहो ड्रॉप कयल गेल अछि। प्रश्न संख्या 104 ड्रॉप अछि। आगाँ देखब प्रश्न संख्या 105। प्रश्न संख्या 105 मे अछि मैथिली सर्वाधिक समीप थिक। मैथिली जे अछि सर्वाधिक कोन भाषाके समीप अछि? तऽ बंगलासँ आ मगहीसँ। मैथिली सर्वाधिक समीप अछि बंगलासँ आ मगहीसँ। तऽ सही ऑप्शन भऽ जायत कम्बाइंड रूपसँ बी आओर सी। बी आओर सी। देखियौ option number A B C D मे नहि अछि, तऽ ऑप्शन डी एहिके सही आंसर भऽ ऑप्शन डी मे अछि बी आओर सी कम्बाइंड रूपसँ। तऽ प्रश्न संख्या भऽ जायत 106। 106 मे देखब सुभद्र झाक निबन्ध अछि। सुभद्र झाक निबन्ध अछि हे विद्यापति हे मार्गदर्शक आ साहित्य ककरा कही। साहित्य ककरा कही, ऑप्शन ए आओर सी। सुभद्र झाक सही रचना भऽ जायत हे विद्यापति हे मार्गदर्शक आ साहित्य ककरा कही, हुनकर निबन्ध अछि सुभद्र झाक। तऽ सही आंसर भऽ जेतै 106 के ए आओर सी। ए आओर सी भऽ गेल ऑप्शन सी मे कम्बाइंड रूपसँ अछि। तऽ प्रश्न संख्या 106 के भऽ जायत आंसर ऑप्शन सी। प्रश्न संख्या 107 मे अछि साहित्य अकादमी नई दिल्लीसँ पुरस्कृत निबन्ध संग्रह लेखकक रचना अछि। साहित्य अकादमी एहन निबन्ध अछि जे एहन लेखकके निबन्ध अछि जिनका साहित्य अकादमीसँ निबन्ध पुरस्कार मिल चुकल छनि, तऽ ओ छथि निबन्ध भऽ गेल जेना एहिमे शब्दचित्र। शब्दचित्रके लेल नहि मिलल अछि, शब्दचित्र भऽ गेल अमरनाथ झाके। दोसर अछि नातिक पत्रक उत्तर। नातिक पत्रक उत्तर ओहिके लेल सुभद्र झाके साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। आओर पथ हेरैत राधा शैलेन्द्र मोहन झाके छनि, ओहिके लेल हुनको साहित्य अकादमी पुरस्कार नहि मिलल छनि। शैलेन्द्र मोहन झाके साहित्य अकादमी पुरस्कार अनुवादके लेल मिलल छनि, निबन्ध पर नहि। तकर बाद यात्रा प्रकरण शतक। यात्रा प्रकरण शतक सुभद्र झाके छनि, तऽ हुनकर ई रचनाके मानल जायत कारण हुनका साहित्य अकादमी पुरस्कार मिलल छनि। तऽ पूछि रहल अछि दिल्लीसँ पुरस्कृत निबन्ध संग्रहक लेखक, लेखकक रचना जे निबन्ध संग्रह पर जे लेखकके मिलल छनि हुनकर रचना कोन कोन अछि? तऽ ओकर नातिक पत्रक उत्तर आ यात्रा प्रकरण शतक जे सुभद्र झाके छनि। तऽ सही ऑप्शन भऽ जायत बी आओर डी। बी आओर डी कम्बाइंड रूपसँ कोनमे अछि? तऽ ऑप्शन डी। ऑप्शन डी मे अछि बी आओर डी कम्बाइंड रूपसँ। तऽ सही आंसर भऽ जायत डी। आगाँ प्रश्न देखब प्रश्न संख्या 108। प्रश्न संख्या 108 मे अछि सीताराम झाक रचना थिक। कविवर सीताराम झाक रचना कोन कोन अछि? तऽ एहिके आंसर भऽ जायत उल्टा बसात, उल्टा बसात आओर उपदेशाक्ष माला। उपदेशाक्ष माला कवि सीताराम झाके भऽ गेलै उल्टा बसात, उपदेशाक्ष माला दूटा। तऽ ऑप्शन ए आओर डी, ए आओर डी कम्बाइंड रूपसँ देल अछि ऑप्शन डी मे। पहिले सूर्यमुखीके रचनाकार छथि आरसी प्रसाद सिंह, परिचय शतकके रचनाकार छथि काशीकान्त मिश्र मधुप आ प्रतिपदाके राइटर भऽ गेलखिन, लेखक छथि सुमन जी। ताहि प्रकारे प्रश्न संख्या 108 के सही आंसर भऽ जायत डी। कम्बाइंड रूपसँ ए आओर डी के आंसर अछि उल्टा बसात, उपदेशाक्ष माला। प्रश्न संख्या 109। 109 मे अछि जीवकान्तक रचना थिक। जीवकान्त जी के कोन रचना अछि? तऽ मुक्तक। मुक्तक के अखन तक हमरा कतहु कोनो नहि टकरायल गऽ। मुक्तक एकटा काव्यक भेदके रूपमे मानल गेल अछि। आ मुक्ति, मुक्ति जे अछि से ललित जीके रचना छनि, कथा छनि। फेर पढ़ुआ चरित, पढ़ुआ चरित भऽ गेल सीताराम झाक। युगचक्र, युगचक्र भऽ गेल चंद्रनाथ मिश्र अमर जीके। खारो, खारो भऽ गेल जीवकान्त जीके आ तकैत अछि चिड़ै सेहो जीवकान्त जीके। तऽ 109 के सही आंसर भऽ जायत डी आओर ई कम्बाइंड रूपसँ, डी आओर ई कम्बाइंड रूपसँ भऽ गेल ऑप्शन संख्या डी मे, डी आओर ई। तऽ 109 के आंसर भऽ जायत डी। प्रश्न संख्या 110, 110 मे अछि यात्रीजीक रचना थिक। यात्रीक रचना कोन अछि? एहिमे भऽ गेल चित्रा आ पत्रहीन नग्न गाछ, 1 और डी, ए और ई। प्रश्न संख्या 110 के सही ऑप्शन भऽ जायत ए और ई कम्बाइंड रूप से, ए और ई कम्बाइंड रूप से देल अछि ऑप्शन सी मे। फुलडाली भऽ गेल, फुलडाली छनि उपेन्द्र ठाकुर मोहन जीके, आशा दिशा चन्द्रनाथ मिश्र अमरके, सीमान्त, सीमान्त छनि कीर्ति नारायण मिश्रक। आगाँ देखब प्रश्न संख्या 111, 111 मे अछि शंकरदेवक रचना अछि। शंकरदेव अंकिया नाटककार छथि, असामिया छथि, हुनकर 6टा अंकिया नाच अछि, 6टा अंकिया नाच अछि जाहिमे अछि कालिय दमन, पत्नी प्रसाद, केली गोपाल, परिजात हरण, रुक्मिणी हरण, राम विजय। तऽ देखियौ रुक्मिणी हरण आ राम विजय शंकरदेवक रचना नाटक भऽ गेलै, अंकिया नाट अछि। तऽ हुनकर 6टा रचनामे से 2टा अछि, रुक्मिणी हरण आ परिजात आ राम विजय। तऽ हुनकर रचना भऽ गेल ए और बी, ऑप्शन ए और बी कम्बाइंड रूपसँ देल अछि ऑप्शन ए मे। तऽ प्रश्न संख्या 111 के सही आंसर भऽ जायत ए, रुक्मिणी हरण और रुक्मी हरण और राम विजय। आगाँ अछि प्रश्न संख्या 112, 112 मे देल माधव देवक रचना अछि, माधव देवक रचना अछि, इहो अंकिया नाटककार छथि आ शंकरदेवक अनुयायी छथि, ओ शंकरदेवके, माधवदेव शंकरदेवके अपन गुरु मानै छथि। तऽ प्रश्न संख्या 112 के आंसर भऽ जायत माधवदेवक रचना भऽ जायत। हुनकर 8 गो रचना छनि, नाटक छनि, जाहिमे अछि भोजन व्यवहार, भोजन विहार लिखल अछि, सही आंसर हैत भोजन व्यवहार, चोर धरा। एहिके बाद अछि हुनकर अर्जुन भंजन, भूमि लटोबा, भूषण हेरोबा, कटोरा खिलोबा, पिम्परा गुचोबा, रास झुमरा। ई हुनकर 8 नाटक छनि, जाहिमे ऑप्शनमे देल अछि भोजन व्यवहार आ चोर धरा। तऽ सही आंसर भऽ जायत सी और डी कम्बाइंड रूपसँ, सी और डी कम्बाइंड रूपसँ देल ऑप्शन सी मे। तऽ प्रश्न संख्या 112 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी। माधवदेवक रचना अछि भोजन व्यवहार और चोर धरा। प्रश्न संख्या 113 देखब, महेंद्र मलंगियाक नाटक अछि। महेंद्र मलंगियाक कोन कोन नाटक अछि? तऽ लोनिया मिरचाइ, लोनिया मिरचाइ जे अछि भऽ गेल ललन प्रसाद ठाकुर जीके, पातक मनुख भऽ गेल अरविन्द अक्कू जीके, ओकरा आङ्गनक बारहमासा, ओकरा आङ्गनक बारहमासा भऽ गेल महेंद्र मलंगिया जी, सुखायल डारि नव पल्लो, सुखायल डारि नव पल्लो भऽ गेल रामदेव झाक, लक्ष्मण रेखा खंडित इहो भऽ गेल महेंद्र मलंगिया जीके। एहिमे सही आंसर भऽ जायत सी और ई कम्बाइंड रूपसँ, सी और ई भऽ जायत ओकरा आङ्गनक बारहमासा, लक्ष्मण रेखा खंडित महेंद्र मलंगिया जी, सी और ई, सी ई ऑप्शन सब नंबर सी मे अछि कम्बाइंड रूपसँ। प्रश्न संख्या आगाँ देखब 114, 114 मे अछि गोविन्द दास के कुजौली भखरौली मूलक शिवदासक पुत्र मानने छथि। नीचा सम्पादक सब देल छथि, समालोचक सब, जे ओहिमे से कोन कोन समालोचक जे छथि गोविन्द दास के शिवदासक पुत्र मानने छथि। तऽ प्रश्न संख्या एहिमे ऑप्शन देल अछि चंदा झा आ रामदेव झा, हुनका ओ दोनों के दोनों व्यक्ति शिवदासक पुत्र मानने छथि। तऽ सही आंसर भऽ जायत सी और डी, सी और डी कम्बाइंड रूपसँ। तऽ ए मे सी डी नहि देल अछि, इहोमे नहि देल अछि, सी ओ मे सी और डी मे जे देखियौ डी ऑप्शन डी मे देल अछि सी और डी। गोविन्द दास के शिवदासक पुत्र मानने छथि चंदा झा और रमानाथ झा। दुनू भऽ गेल। तऽ ओहिके सही आंसर भऽ जायत प्रश्न संख्या 114 के ऑप्शन डी। आओर प्रश्न संख्या 115 के देखै छी। विद्यापति गीत संचयक सम्पादन कयने छथि। विद्यापति गीत संचयक सम्पादन कयने छथि। एहिमे सम्पादकके नाम अछि, ओहि पुस्तकके के सम्पादन कयने छथि। ताहिमे भऽ जायत रामदेव झा आ मोहन भारद्वाज। विद्यापति गीत संचयक सम्पादन कयने छथि रामदेव झा आ मोहन भारद्वाज। तऽ प्रश्न संख्या 115 के सही आंसर भऽ जायत बी आओर डी कम्बाइंड रूपसँ। बी आओर डी कम्बाइंड रूपसँ ऑप्शन सी मे देल अछि। आगाँ देखब प्रश्न संख्या 16। प्रश्न संख्या 16 अछि सूची 1 से सूची 2 मे मिलबैवला मैचिंगवला आबि गेल, जाहिमे निम्नलिखित रचनाकार रचनाके रचनाकारसँ मिलान करू। ओहिमे रचना देल अछि आ एहिमे रचनाकार देल अछि सूची 2 मे। तऽ मिलान करबाक अछि। पहिल अछि अलंकार सागर। अलंकार सागरके लेखक छथि दीनबंधु झा। अलंकार भास्करके लेखक छथि रमण झा। काव्य मीमांसा जयदारी सिंह। मैथिली छंद शास्त्र गोविन्द झा। तऽ मैचिंग भऽ गेलै। आब ऑप्शनमे से चूज करैके अछि। देखियौ पहिलके लेल ए के लेल भऽ गेल ऑप्शन 3, तऽ ए के ऑप्शन 3 नहि देल, इहोमे नहि देल, कटि गेल, इहोमे नहि देल, कटि गेल। आब देखियौ सी आओर डी मे ऑप्शन ए के लेल 3 देल अछि। तऽ एहिमे आब फेर आगाँ देखब बी अलंकार भास्कर। अलंकार भास्करके लेल अछि ऑप्शन 4, तऽ बी मे ऑप्शन 4 मैच कयल गेल अछि एहिमे, तऽ इहो कटि गेल। तऽ 116 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी। अलंकार सागरके लेखक छथि दीनबंधु झा। अलंकार भास्कर रमण झा। काव्य मीमांसा जयधारी सिंह। मैथिली छंदशास्त्र गोविन्द झा। एहि तरहे ओहिके मैच कऽ के अगर एहन ऑप्शनमे ई फायदा होइ छै जे अपने यदि कन्फर्म रूपसँ एको दूटा अगर ऑप्शन याद अछि तऽ ओहिके आओरके ओहिसँ ऑप्शनके छाँटि सकै छी, चूज कऽ सकै छी। तऽ 16 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी। प्रश्न संख्या 17 के देखब। प्रश्न संख्या 17 मे तऽ एहने अछि, शब्द अछि सूची 1 मे आ सूची 2 मे भेद अछि, एहि दुनूके मिलान करैके अछि। तऽ पहिल अछि लक्षणा। लक्षणाके भऽ जायत सरोपा। सरोपा। व्यभिचारी भाव, व्यभिचारी भावके भऽ जायत जड़ता। अस्थायी भाव विस्मय। अभिधा यौगिक। एहिमे देखू मिलान कयल गेल अछि, ऑप्शन से आब छँटैके अछि। एक, एक के लेल भऽ जायत 4, तऽ एक के लेल 3 देल अछि, कटि गेल, इहो कटि गेल। ऑप्शन एहिमे 4 देल अछि, इहो कटि गेल। तऽ इएह से यदि एकोटा लक्षणाके याद रहैत सरोपा होइ छै एकर भेद, तैयो अहाँ ऑप्शन ए छाँटि सकै छलहुँ। देखियौ ओहिठाम आओर से ई कटि गेल, ई कटि गेल, ई कटि गेल। ऑप्शन 1 मे 4 ठाम चौथा मिल रहल अइ मात्र एकटामे। यदि व्यभिचारी भाव के जड़ता एकोटा याद रहैत, देखियौ बी मे कोन हम मिलौने छी 1, लेकिन बी मे 1 मे 2 मिलौल अछि, कटि गेल। इहोमे 4 मिलौल कटि गेल, एहिमे 3 मिलौल कटि गेल, 1 वाला ई रहि गेल। तऽ सही भऽ जायत ऑप्शन सी। तऽ प्रश्न संख्या 117 के सही आंसर भऽ जायत सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 118। प्रश्न संख्या 118 मे सेहो मैचिंग देल गेल अछि, सूची 1 से सूची 2 मे मिलबैके अछि। सूची 1 मे रचना अछि आ सूची 2 मे रचनाकार छथि, ताहिमे मिलेबाक अछि। पहिल अछि शकुन्तला। शकुन्तलाके लेखक छथि चंद्रभानु सिंह। शकुन्तलाके चंद्रभानु सिंह। नोर, नोरके अछि योगेश्वर झा। उत्सर्ग लक्ष्मण झा। प्रतिज्ञा पांडव बबुआजी झा ज्ञात। तऽ मैचिंग भऽ गेल। पहलाके लेल भऽ गेल 2, ताहिमे देखियौ 1 1 के 2 के कोनो मिलाओल, 1 के 1 के 2 सँ कोनो मिलाओल गेल अछि। एहिमे 3 अछि, कटि गेल। एहिमे 2 अछि तऽ ओ सही अछि, इहो कटि गेल, इहो कटि गेल। तऽ देखू मात्र एकटा यदि अबैत रहैत तऽ ओ ऑप्शन सही भऽ सकै छल, क्वेश्चन सही अहाँ मारि सकै छलियै। जेना दोसरेमे भऽ गेल नोर। नोरके यदि याद अछि योगेश्वर झा, ताहिमे देखियौ दोसरमे बी मे कोन मैचिंग भेलै, 1 बी मे देखियौ एहिमे 1 कोनमे देल अछि, एहिमे बी मे 2 देल अछि, एहिमे 1 देल अछि, ई सही अछि। एहिमे 2 देल अछि, इहो कटि जायत, इहो कटि जायत। यदि अपनेके बीओ अबैत रहैत तऽ अहाँ से आंसर सही कऽ सकै छलहुँ। तऽ एहि प्रकारे मैचिंगवलामे फायदा होइ छै जे यदि एको आधगो दूओ गो क्वेश्चन अबैत अछि, एको गो क्वेश्चन कन्फर्म अबैत अछि तऽ ऑप्शन पकड़ाइके सम्भावना रहैत अछि, ऑप्शन सही होइके सम्भावना रहैत अछि। आब आगाँ देखब प्रश्न संख्या 119। 119 मे अछि निम्नलिखित रचनाके पुरस्कार वर्षसँ मिलान करबाक अछि। मे देल अछि पुस्तक नहि, यानी पुरस्कार जे कहिया मिललै से वर्ष देल अछि। सूची 1 मे पुस्तक आ सूची 2 मे पुरस्कार प्राप्त करैवला वर्ष। ताहिमे देल अछि पहिल अछि ए मे 2 पत्र, 2 पत्रके कहिया पुरस्कार मिललै तऽ 1969 ईस्वीमे, 2 पत्रके 1969 ईस्वीमे। नयिका बंजाराके मिलल अछि 1973 ईस्वीमे। मरीचिकाके साहित्य अकादमी पुरस्कार मिलल अछि 1982 ईस्वीमे आ मंत्रपुत्रके 1988 ईस्वीमे। तऽ मिल गेल। 2 पत्रक लेखक छथि व्यास जी, नयिका बंजाराके मणिपद्म जी, मरीचिकाके लिली रे, मंत्रपुत्रके मायानंद मिश्र जी। ताहिमे देखू कोन ऑप्शनमे एहन मैच कयल गेल। ए के लेल तीसरा, ए के लेल तीसरा एहिमे नहि अछि, कटि गेल, इहोमे कटि गेल। ऑप्शन नंबर सी मे अछि तीसरा, इहो कटि गेल। मात्र एकटा से आंसर अहाँके आबि सकैत अछि यदि एकोटा याद रहत तऽ। जेना बी मे देखियौ, बी मे नयिका बंजाराके लेल अछि 1973 मे, ए मे मिलौने छै। तऽ देखियौ बी के ऑप्शन ए वला हम छाँटब, एहिमे 4 देल कटि गेल, 3 देल कटि गेल, 2 देल कटि गेलै, तऽ एहिमे की देल अछि बी के ऑप्शन ए, बी के ए से मिलाओल गेल अछि तऽ सही भऽ जायत ऑप्शन नंबर क्वेश्चन संख्या 119 के सी। आ देखो प्रश्न संख्या 120, प्रश्न संख्या 120 अछि, इहोमे सूची पत्रिका अछि सूची 1 मे आ सूची 2 मे सम्पादक अछि पत्रिकाक। पहिल अछि ए मे मिथिला मोद, मिथिला मोद के सम्पादक छथि मुरलीधर झा। मिथिला मोद के प्रकाशन काशीसँ होइ छल, बाद बीचमे बन्द हो गेल आ फेर पुनः प्रकाशन भऽ रहल अछि। एखन वर्तमानमे मिथिला मोदक सम्पादक छथि विनीत लाल दास जी, लेकिन ओहि समयमे जाहि समयमे प्रारम्भ भेल छल तऽ मुरलीधर झा छलथि हुनकर सम्पादक। फेर दोसर वैदेही, वैदेहीके सम्पादक छथि कृष्णकान्त मिश्र, कृष्णकान्त मिश्र। वैदेहीक प्रकाशन सीतामढ़ीसँ होइ छल, वर्तमानमे बन्द अछि। अखन ई पत्रिका भऽ गेल वैदेही, एकमात्र मैथिलीक ई पत्रिका छल प्रारम्भमे। आगाँ भऽ गेल मिथिला भारती, मिथिला भारती पटनासँ प्रकाशित होइ छल, एकर सम्पादक छलाह जगदीश चंद्र झा। आ घर बाहर, घर बाहर प्रकाशन एखनो भऽ रहल अछि, एकर सम्पादक छथि वर्तमानमे रामानंद झा रमन जी। हम देखो आब ए, ए के लेल तीसरा नंबर कोनमे कोनमे अछि, एहिमे देखियौ चौथा नंबर, तीसरा नंबर वाला ई भऽ गेल। तऽ एखन चलू आओर के मिल, ई कटि गेल, ई कटि गेल, तऽ सब कटि गेल, तऽ मात्र बाँकी रहल बी, ऑप्शन नंबर बी। 120 के सही आंसर भऽ जायत बी। मानि लिअ फेर हम देखब बी, बी मे वैदेही, वैदेहीके की अछि, यदि एक वैदेहिए टाके याद छल कृष्णकान्त मिश्र, तऽ एहिमे देखियौ ऑप्शनमे कोन बी के लेल चौथा कोनमे एकमे मात्र एकटामे देल अछि। तऽ एहि तरहे ऑप्शन छँटबामे सुविधा भऽ जाइत अछि जे सूचीवला एहन ऑप्शन देल रहैत अछि। तऽ आइ हमसभ देखलहुँ प्रश्न संख्या 86 से 120 धरि, आ बाँकी 30टा प्रश्न जे रहि गेल से अगिला वीडियोमे देखब। वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक सब्सक्राइब सेहो करी आ शेयर